एकोटा के आबै छै घर अङ्गनामे नहि देखै छै छोड़बा एकटा बकला दूटा बहू कए लेलह आ गुने भागमे गुने भागमे रहैए हर सब सब काम हमर हरता सट भए गेलै छोड़ ओहिना रहतै ए बाबा धाम आयल छै ओहि सिटी घिटीमे तीनू टा रहै छै ओहि एकोटाके घरमे हमरा थाह नहि भेटैए तीनूके जेने हूँ आ तेने हूँ सबटा एके रंग भए गेलै राजकाज छोड़ि देने कतऽ छली तू गे ओनाहिए छलियै अपन सहेली आओर संगे खेलै छलियै दादी हम सातमे गेलियै दादी के दादी हम बात के छह में लगै छौ गेलियै। ए, बात के लगै छौ सातमे गेलै कहे ने सात क्लासमे गेलियै दादी के हम पाँचमे गेलियै गै पाँचमे गेली तू हँ। नहीं कते नीक तोरा से छोट छै ने पढ़ैमे तेज छै ई हम छह क्लास में गेलियै दादी के छह मे हाँ ओकर से बेसी क्लासमे तऽ हम गेलियै ने अरे तऽ कतबो गेला क्लास वाली गए क्लास वाली से तऽ पढ़बे लिखबे उनटले हमरा बेटाके 10 लाख लगबो करतै दै अनका घरमे ढेरी लगबे कोनो हमरे घरमे रहबे पढ़बै लिखबै तऽ हमरा रोकनाइ कोनो अथी नहि। तऽ हमरे खियाबे कमा कऽ जहिया पढ़बे जहिना लिखबे ई तऽ। बजै छथिन तहिना एकर बेटा बजै छै गुने भाग करैमे न रहै छै एकर तऽ सबके जलने होइ छै बेटिए देख कऽ तऽ की करियै ई तीन तीन टा बेटी जे जनमा कऽ ढेरिया लेली एके पैसामे बियाह होइ छै ये माय केकरा ने धिया पुता होइ छै की करे सुन एकटा कमेनहार हमरा ओ बगलहार रामलाल की करतै कमबैत कमबैत बेटिए सबमे नाश भए जेतै डी डाबर सब बेच लेतै तऽ तीने टा बेटी में कहै छै आब धिया पुता नहि हुआ देबै को बेटा नहि होतै हमरा एकटा के बियाह करतै तऽ दम तोड़ि देतै छोड़ा दम तोड़ि दै छै तहिना गुना भाग हमरा बेटा करैत रहै छै तहिना गुना भागी करैत जेहन रहै छै। मुँह में हलुक लगै छै ने बाजैमे ओतऽ करैमे एकदम एकटा के बियाह करी ने दम तोड़ि देतै देखैत दम ने तोड़ि देतै तऽ आ पढ़बी- वएह पढ़बै पुतहुए में गलती बेटा में कोई गलती नहि बेटा जब एलै बियाह कर के आनलकै ओकरा बेटी भेलै तऽ बेटी भेलै बेटी मौगिया उपजा लेलकै तुरंत नहि, तोहर कोखे खराब छलौ तोहर वही नसीबे नहि कहै छै जे हमर बेटे मे मम्मी खराब रहै तोरा दुनू चाचा हरदम झगड़े करैत रहै छी चुप खाली ना कहै छै मौगिये मे खराबी छै मौगिये मे खराबी छै तऽ की करे चुप ना दादी छोड़ि ने दहे चुप ना कमबैत कमबैत गुन्ना भाग करैत रहै छै सब मम्मी छोड़ दही रे दादी आब बोलैत रहै छै बोले दही तू चुप ना छोड़ दही चुप तोरा आरके कतबो बोलतो पढ़नाइ नहि छोड़िह पढ़ नीक से नीक से पढ़बी नहि तऽ अपने भविष्य आइ काल्हि अपने लोग बना लै जे छै पढ़लकै पढ़लकै आब नहि पढ़बा सकबै हम कुछो पढ़ा करतै लिखा कऽ नहि, ओहिमे नहि, पैसा हम पढ़ेबे करबै, 25 पहिले लाख कागज। पढ़ाइमे खर्चा करबै 10 लाख बियाहमे गनबै 2 लाख गौआमे सठेबै भोज भातमे जकर चाटै लए जाइ छौ घरवाला या ससुर सबके बेटी भोज दिअ पड़तै ने हमरा छै सबके बेटी छै सब बियाह करै छै सब खाइ लए दै छै तऽ हमरो तीन गो बेटी छै हमहूँ बियाह करबै तऽ सबके हमहूँ खाइ लए ने देबै लोकके भेल ने एकटा बेटी रहल हँसी खुशीसँ केलहुँ आ ई तीन टाके अथी कथी छियै छोड़ छोड़ा देने यऽ दर्जन पुरबै यऽ नहि दर्जन देखै छै जे ककरामे कमी छै नहि छै से नहि आ देखै खाली तीन टा मम्मीए तोरोमे कमी भेलै छै। तीन टा जे कहे भगवान ओकरोमे भए गेलै माय आर कोन दशा हेतै माय यै देखैत ने रे ये माय हँ आ तोरा बाकी रहि गेल रहै या तोर रहि गेल रहौ कहै लए कोना गेल अधका अहाँके हमरा बेटा ताकै छै बजार गेलै देखबे नहि करै छै अखन तऽ एतै छलै हम कथी केने छियै बेटा कतऽ गेलै ये दीदी? आ खौछा ओए, मे राखने छै खौछा मे पैसा लेलियै यै हम लेलिए की भेलै गे ए तोरा आरके कथी घर के पड़ी गेल गे ए बाप रे बड़ चश्मा लगा लेला शर्ट पिन्ह लेला आ कतऽ चल गेली जो अपने मान मौजी छौ रे रामलाल माय एबरिये उजड़ जेतै हमर सब राजपाट देखैत न रही ए तोरा आरके पढ़ाई ले जो ने कथी दादी के घर के पड़ल जी गे कहबी में कहै छै गौ बाबू गौ की हमरा पहिले कपार दादी में नहि जा चढ़लो पढ़ै पता नहीं के बात कहै छै कोई कसियो कहतो तोरा के पढ़नाइ नहि छोड़िहो और तोहर बाप के तो पैसा अहाँ कथी ले छियै अहाँ जे जन्म लेलियै तऽ अहाँ कहि नहि सकै छियै एक बुआ अहीं के बेटी में हमरा अगाड़ी हमरा बेटा के ओते नहि डांटे जाइ जो उनटले कमा के सबटा के उ खिबै छै एकटा कमेनहार तीन चारि उ पाँच हम छह अपना लगा के रामलाल हम साहब घर में राज काज नहि करै छियै खेती खोला तऽ हम नहि करै छी वएह टा कमाइ होतै हम पेटो चलि जाइए तोर हर जोता जाइ छै कोदारि पार ले जाइ छी आ जन बनि मे जाइ जाइ छै छियै बड़ी कतऽ खासि जे कऽ बाजै छै। लगै छियै तऽ तोरा हमरा जलन कथी लै छै जलन किया नहि हेतै से अहाँ करलियै अहाँ दूगो बाप करलियै अहाँ एगो के कतऽ जाय लागलो तऽ हमरा नहि लागबै हमहूँ जायब आ तू ले जा बला राजी आब कोनो राज काज सुन तऽ ओकरा कतऽ लए जाइ छी? मैं बाबा धाम जेबै का सदा शिवा पड़तै ने, 2-3 दिन कते हर बार में सिए सियो के एबरी आ जेतौ। हाँ। ना ना, जाइ एकरे ध्यान से कनी भोला बाबा के कहिए। मैं हमरा जे बेटी भगवान हमरा हेतै। 3 टा बेटी देने छै, बड़की में सौतीन में हमरा एकटा भोला बेटा दए बाबा दे। सपना देलकै, एकरा कहलकै बेटा हेतौ तू हाँ। हमरा दरबार में या। तू तऽ झूठे बात बजे, ओकरा भोला बाबा सपना दै छै। तोरा आर के उठे, उठ जा नीचे, उठ जा, काम कर दै छै एबे करी देलिए चट करिए। देखी ने, दुआर पर बकरियो पटरू बान्हल छै गौ बाबू। चलू नहीं ये। चल। रे। मैं जाइ छी। खेलही बाजार जाइ छै दुनू टा? हमरा आर के जाइ छै होटल में खेबै। होटल में? जी। हे। पैसे जी। ने छै, कते जमीन पैसा छै जे घर में खाना बनाल नहीं खाता होटल हाँ, में। घर में बनायल छौ, खायल जे पैसो तऽ बैस। मैं कहियो काल जाइ छी तऽ दुनू गोरा घूमबै फिरबै खेबै ओन्हरे। ओ ने आइए होटल में ई 1000 टका उड़ेतै दुनू। कतबो कहबै ना तऽ नहीं सुधरतै। हम की करी? मरि जायब टेंशन से? हैं, मरि जाइए तोरा खातिर? अहाँ कथी टेंशन से मरबै? हमरा ने टेंशन छै। ओकरा तऽ आओर कुछो कहितियै, जाहि लऽ कऽ तोरा 3 टा बेटी ओसे बेराके भगवान दए देलकौ, ताहि लऽ कऽ तऽ ओकरा हम दए दैतियै, ओहि थोड़ लबनी कार कऽ ओकरा हम बाबा धाम दए दैतियै। ककरो कमी कमजोरी देखबे ने करै छै, खाली हमरे टा कमजोरी छै जे तीन गो धिया पुता भए गेलै, तीन गो बेटियो टेंशन राखलै। से मरै छी हम। अगो इहो जे जेतै बाबा धाम मनतै, एकरो जे बेटी भए गेलै तब की करियै गो? बाबा के हाथ तब की उठेने करबै हम? दर्शक महानुभाव सब, अहाँ सबके ई मैथिली चान रामलाल जी चैनल पर नया नया वीडियो सब जा रहल अछि। अहाँ सबके मन लगै छै, नीक लागै छै, खुशी लागै छै, तऽ एहि चैनल पर, मैथिली चान रामलाल जीके चैनल पर अहाँ सबके लाइक आओर सब्सक्राइब जरूर करब, शेयर सेहो करब, लाल बटनके सेहो दाबब आ कमेंट सेहो करब। नमस्कार।